हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मैथिली में बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम बहुत ही टेस्टी सब्जी लऽ के एलहुँ, कटहरक सब्जी, जे बिना हम गरम मसाला के सब्जी बना के देखायब, जे बहुत ही टेस्टी बनै छै। एतऽ हम एक कटहल लेलहुँ। कटहल के साइज छोट छै, ई हमरा अपना गाछ के कटहल यऽ। आ एकरा हम काटि लेलियै, पहिले हाथमे तेल लगा लेलियै जाहिसँ कि चिपकै नहि, आओर हाथ मिला लेलियै दुनू कटहरके कटला बाद जे लस्सा नहि निकलतै। आओर बहुत ही आसान तरीकासँ कटि जाइ छै, आओर हाथमे सरसो तेल लगेलाके बाद हाथमे चिपकै नहि छै लस्सा। आओर एकरा हम छिलका हटा लेलियै, छिलका छै कनि मोटगर, देखियौ बहुत ही आसान तरीकासँ छिलका हटि गेलै। आओर दोस्तों, वीडियोमे लास्ट तक बनल रहब। एतऽ हम बहुत ही सिंपल आओर आसान तरीकासँ सब्जी बनाकऽ हम देखबै छी। आओर एतऽ हम काटि लेलियै, छोट छोट पीसमे कटने छी। अपना अनुसार छोट नम्हर जेहन पीस पसन्द हैत ओहि अनुसार काटि सकै छी। ओहिके बाद एना बीचके भाग जे छै कटहलवला ओ हटा देबै, देखियौ। आओर ज्यादा देर कटल रहनेसँ देखियौ कलर चेंज भऽ जाइ छै। देखियौ एहिमे आयरन रहै छै, आ देखियौ कलर चेंज भऽ गेलै। आ पानिमे दऽ देलियै कटला बाद, देखियौ, आओर हाथमे देखियौ लस्सा नहि लगलै एको रत्ती, किएक तऽ एहिमे सरसो तेल लगा लेने रहियै। आओर एना हम कूकर लेलियै, कूकरमे आधा लोटा पानि दऽ देलियै आओर कटलहा कटहरके दऽ देलियै एहिमे। आओर एहिमे नमक आ कनि हम हल्दी दऽ देबै, आ एकरा हम ढक्कन लगा कऽ लगभग 2 से 3 सीटी लागऽ देबै कूकरमे। तामे एना मसाला तैयार करै छी। एना धनिया लेलहुँ गोटा, 2 मिरचाइ, जीरा आओर मरीच, काली मिर्च, आओर एना एक प्याजके महीन काटि लेने रहियै। मिरचाइ अपना अनुसार तीखा अनुसार कम ज्यादा लऽ सकै छी। आओर एकरा मसाला तैयार कऽ लेलियै। एहिमे आदी आ लहसुनो साथमे डालि सकै छलियै, लेकिन हम अलगसँ तैयार केने छियै। एना हम 2 प्याज काटि लेलहुँ, एकरा एकदम महीन काटि लेलियै। अगर इच्छा हैत 3 4 5 जते हैत अपना अनुसार प्याज ज्यादा लऽ सकै छी। आओर एकरा हम काटि लेलियै, एकरा ज्यादा महीनो नहि छै आ ने ज्यादा मोटो छै, मीडियम साइजके प्याज हम काटि लेलियै। एना अब लगभग भाफ निकलि गेलै कूकरके। आओर देखियौ एकरा हम काटि कऽ देखा सकै छी, देखा दऽ, देखियौ तुरन्त कटि गेलै, यानी सीझ गेलै। ज्यादा हमरा गलबैके नहि छलै कटहरके। आओर निकालि लेलियै छनौटामे, जाहिसँ कि जे एक्स्ट्रा पानि रहतै ओ निकलि जेतै। एना हम लोहाके लोहिया लेलियै कड़ाही, आ गरम भऽ गेल छै। एहिमे तेल दऽ देलियै, सरसो तेल 1 चम्मच, कनि नमहरवला चम्मचसँ लेलियै बराबर। आओर एकरा हम कटहरके भुजि लेबै, हल्का एकरा हम ब्राउन करबै, यानी भूरा करबै हल्का, जैसे कि कलर चेंज भऽ जेतै। देखियौ बढ़िआँ जकाँ भुजा गेलै। आब एकरा हम लोहियाके हटा लेबै आ दोसर हम स्टीलके लोहिया एहिमे चढ़ा देबै। आ लोहिया गरम भऽ गेलै, इहोमे हम सरसो तेल दऽ देलियै। अपना अनुसार तेल कम ज्यादा लऽ सकै छी। आओर एतऽ हम पंचफोरनके यूज केलहुँ। आओर एहिमे जीरो लऽ सकै छी, तेजपत्ता आओर 1 मिरचाइ दऽ देलियै आओर कटलहा प्याज दऽ देलियै। आ एकरा बढ़िआँ जकाँ भुजि लेबै। एहिमे पहिले हम हींग देनाइ भूलि गेल रहियै, ताहि दुआरे हींग दऽ देलियै 1 चुटकी दऽ कऽ प्याजे सङ्गे बढ़िआँ जकाँ मिल जेतै। आओर एहि सबसँ बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। 2 से 3 मिनट तक ढकि देबै, जाहिसँ कि प्याज हल्का मुलायम भऽ जेतै। देखियौ कलर भी हल्का चेंज भऽ गेलै, हल्का मुलायम भऽ गेलै। आब एहिमे दऽ देलियै लहसुन, महीन महीन कटने छलियै लहसुनके पेस्टो लऽ सकै छी। आ बढ़िआँ जकाँ फेरो हम भुजि देलियै। एहिके बाद एहिमे हम आदीके हम कद्दूकस कऽ लेने रहियै। एतऽ हम पेस्टके यूज नहि कऽ रहल छी। आ बढ़िआँ जकाँ भुजि लेलियै। ओहिके बाद जे एना हम मिरचाइ, प्याज आओर जीर मरीचके पेस्ट जे बनेने छलियै मसाला आ धनियाके, ओ दऽ कऽ बढ़िआँ जकाँ हम मिला लेबै, भुजि लेबै, जाहिसँ कि लहसुनके गन्ध पहिलैए निकलि गेलै हल्का। आओर एहिमे कनि पानि दऽ कऽ बढ़िआँ जकाँ भुजि लेबै। आओर दोस्तों, एतऽ हम बहुत ही सिंपल आओर आसान तरीकासँ कटहरक सब्जी बिना गरम मसालाके बना कऽ देखबै छी। देखियौ 2-3 मिनट ढकला बाद आब एहिमे हम 2 टमाटरके पेस्ट दऽ देलियै आओर नमक, नमक स्वाद अनुसार, किएक तऽ नमक उबालैयो बेरमे कटहरमे नमक देने रहियै, ओहि अनुसार एहिमे नमक दऽ कऽ बढ़िआँ जकाँ मिला देबै। आब एहिमे हल्दी दऽ देलियै, हल्दी पाउडर, आओर ई कनि कश्मीरी लाल मिर्च पाउडर। आओर दोस्तों, चैनलके सब्सक्राइब कर लेब। आओर लाइक जरूर करबै। एतऽ हम चिकन मसालाके यूज केलियै। चिकन मसाला या किचन किंग अबैया, कोइ दऽ सकै छियै। 1 बड़का चम्मच हम चिकन मसाला दऽ देलियै आ भुजि कऽ तकर बाद एहिमे कटहरके जे हम भुजने रहियै ओ मिला देलियै। देखियौ, आओर अलगसँ हम ऊपरसँ हम कोइ हम गरम मसालाके खड़ा हो चाहे पीसल कोइ गरम मसाला पाउडरके हम यूज नहि केलियै। आओर एकरा बढ़िआँ जकाँ मिला लेलियै आ कनि हल्का पानि दऽ देलियै। 3 से 4 मिनटके बाद देखियौ अपने आप तेल जे छलै से छूटऽ लगलै आओर कलरो देखियौ कते नीक तैयार भऽ गेलै। आओर ई सब्जीके साथ रोटी, चावल, पराठा, नान सबके साथ खा सकै छी। आओर ज्यादातर रोटिए पराठाके साथ नीक लगै छै। ओहिके बाद एहिमे हम कस्तूरी मेथी कनि दऽ देलियै, जाहिसँ कि टेस्ट आओर बढ़िआँ बढ़ि जेतै। देखियौ, आओर देखियौ कते गाढ़ा भऽ गेलै, यानी एतऽ पूरी पराठाके साथ बढ़िआँ लगतै, चावलोके साथ लगतै। अगर चावलके साथ अगर खाइके यऽ, अगर ग्रेवी रखैके यऽ तऽ एहिमे हल्का पानि आओर दऽ सकै छियै। आओर देखियौ हम देखा देलियै, बढ़िआँ जकाँ मसला गेलै, टूटि गेलै, आओर किएक तऽ उबालल छलै। आओर देखियौ एहिमे कसैलोपन खतम भऽ गेलै आओर बहुत ही टेस्टी सब्जी बनि कऽ तैयार भऽ गेलै। आब हम एक बर्तनमे कटोरीमे हम निकालि कऽ देखबै छी। देखियौ, आओर दोस्तों चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, लाइक कऽ देबै, हैत तऽ शेयरो कऽ देबै। आओर दोस्तों सब कोइ बनबै छथि, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। हम एतऽ बहुत ही सिंपल आओर आसान तरीकासँ बिना गरम मसालाके सब्जी बना कऽ देखेलहुँ। हम एतऽ पराठाके साथ खेबै आओर सबके बहुत ही पसन्द एलै। आओर दोस्तों फेरो मिलब अगिला वीडियोमे। Thanks for watching, thank you, धन्यवाद।